अरे ई तऽ शास्त्रिका के बेटी लागै छै। गे गे सुन सुन। अरे कौन है ये? अच्छा अच्छा, चीन जान के लोग छै। एना कथी लए डरेली पाछा से? हमरा आरके चमकि गेलियै ने। हल्ला देलियै ओतेक तऽ सुनबे ने करली। कखनी देलियै हल्ला? तखनिये से हल्ला दै छियौ। गे ई के छियौ? दोसरे रंग के भाषा बाजै छौ। ए ई हाँ? हमर सखी छियै, दिल्ली में पढ़ै छलै ने, तऽ आइ काल्हि घर आयल छै, तऽ एकरे अंगना गेल रहियै भेंट करै लए आ घुमै लए लए जाइ छियै अपन घर दिस। सखी एकटा बात बुझल छौ? ई ने बहुते रंग के आवाज निकालै छै। अच्छा ये बात है, तो मुझे भी सुनाने के लिए बोलो ना। अखनी कहै छियै रुक। आ एकरा ओहने आवाज सुना दे जैसे ई खुशी भए जाय। सुनेबी ना? हाँ। सुना। गे कथी सुनतू? कथी सुनबी सखी कही ना। अच्छा तो हमें मुर्गा का सुना दी। मुर्गा का? हाँ। ए ई तो हमर चुटकी के कमाल छी। ले सुनी। की आब कथी सुना दियो? अच्छा आपको जो मन लगता है वही सुना दीजिए। ए ना सुना। ले कह दे कथी छियै? नहीं बुझा सकली? गधा के। ओ आप कभी कभी गधो भी बन जाते हैं। ले तो गधा भाइये गेलो, आब घोड़ा। गे अब भैंस का आवाज सुन। ले तऽ आब जाड़ा महीना जे खिखीर बुझै छी ने, हाँ। ई की बुझतू? हाँ, उ नहीं बुझै छै, हम बुझै छियै तऽ ना। खिखीर के आवाज सुना दै छियै। हेतै। सखी सुनो ना, बोलो ना इन्हें कि हमको गाय का बछड़ा बहुत अच्छा लगता है, उसका आवाज सुनाने को। गाय के बच्चा का आवाज सुना। ले रू। हाँ हाँ। ए दे दे बा गाय के बा। अरे ये तो बड़ा ही मजेदार इंसान है। हाँ हाँ बहुत नीक छै। ओहि दिन जे हमरा सुना रही बकरा के आवाज, एक बेर सुना दे। जाइयो में बेर होइ छै, बाबू ताकैत हेतै। हमरा लाज होइए। नहीं सुना दे, सुना दे, बेर होइ छै, बाबू ताकैत हेतै। पहिने बकरी की होते होते सुनो। मैं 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 वो हमरा लाज भए गेल। सुनली केहन नीक आवाज निकालै छै। ले ले बेर भए गेलै, जाइ छु की? जाइ छी। ए सुन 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 सुन। ए हाँ हाँ कथी? तोरा आरके चलि जाइ छी न, तू अपन नाम कहली न ओकर नाम कहली, तऽ हम तोहाँ भेटबे कहियो तऽ एकरा केना के बोलेबो तोरा आरके? ए नाम जानबी? हाँ। हमार नाम संध्या, ओकर नाम सपना। बड नीक नाम छौ, एकटा के सपना एकटा के संध्या। अरे वाह, बड नीक नाम आब छौ। भेलो ना? हाँ। जाइ छियौ हमरा। दुनू गोरा सए पर छी। हाँ। भट सिना याद भए जेतै सुतलो मे। हाँ, सुतला में सपना में एकर याद एतो आ साँझ जे हेतो ना तऽ हमर याद एतो। हाँ, ई ले जाइ सपना छियै। एतै हमरा मे हाँ आ तोहँ आबिये हमरे मे। हेते हेते ले जाइ छियै। बड्ड नीक लोक छै। स अक्षर बड़ा प्यारा होइ छै। स सँ ससुर, स सँ सार, स सँ साउस, स सँ साली, स सँ सरोजनी। एह, जे मन हेतै से भए जेतै।